बहुत कस्टमर हमर एहन रहै छथिन जे किछु काफी दिन बाद ओ हमर याद करै छथिन। बीचमे गाम ताम जाइ छथिन तऽ सिला लै छथिन। आओर जेनाकि आसपासमे रहै छै दर्जी तऽ डेली यूजवला ब्लाउज सब सिला लै छथिन। कनि हम लम्बा जिनका जिनका पड़ै छियै ओ सब आओर बढ़िआँ अगर साड़ी लै छथिन कोनो पाबनि त्योहारमे तऽ हमरा पास आबै छथिन। ओसब कन्फ्यूजमे की रहै छथिन जे ब्लाउज तऽ दऽ एलियै, सिलाइ नहि पुछलियै कते रुपैआ सियैत हेतै। फेर ओ जे पहिलेके रेट रहै छै, साल एक साल 2 साल पहिले जे सिलेने रहै छथिन ओएह रेट लऽ कऽ चलि आबै छथिन, ओतबी पैसा लऽ कऽ चलि आबै छथिन। कहलथि कि कहलहुँ आब एते रुपैआ सियै छियै। ओ की कहलथि, हम तऽ 150मे ब्लाउज सिलाबै छलियै पहिले, तऽ आब एते महगा कऽ देलियै। ई पूछै नहि छथिन पहिले जे आब कोना सियै छियै। तऽ सब दिन एके रेट नहि रहै छै, ताहि दुआरे हुनका सबके हम बताबऽ चाहै छियै, हुनका सबके हम बताबऽ चाहै छियै जे रेट एक नहि रहै छै, बढ़ै छै। ओ सब करबो की करै छथिन तऽ की कहलक, ठीक छै हम 150 रुपैआ एहिबेर अनलहुँ जोड़ि कऽ लऽ लिअ, आओर आब अगिला बेरसँ ने आब जते कहबै तते रुपैआ देब। एतबो ई सब नहि कहै छथिन कि जे हँ ठीक छै एखन एतबी अनलियै, नहि पता छलै तऽ बादमे आओर पैसा लऽ लेब। तऽ हुनका सबके कहऽ चाहै छियै ब्लाउजके रेट आब बढ़ि गेल छै, किएकि हर समय एके रङ्ग नहि रहै छै, अस्तरो सबके रेट बढ़ै छै। ई देखियौ, ई एगो सादा ब्लाउज छै। एहि ब्लाउजमे लेसके डिजाइन बनेने छियै। देखियौ कस्टमर हमर कहलक लेसके डिजाइन बना देलक। एकर सिलाइ 220 रुपैआ छै। आओर बिना लेस, आओर ब्लाउजमे किछु कतहु नहि छै। बिना लेसके सिलेबै तैयो 200 रुपैआ। अगर अहाँ गलामे लेस लगा लेबै आओर नीचाँमे पट्टीमे लेस लगबेबै तैयो 200 रुपैआ। तऽ सादा ब्लाउज हम 200 रुपैआ सियै छियै। आओर किछु अगर कनि मनि कट कुट फूल फाल कहबै बैसा दै लए तऽ ओकर 250 रुपैआ। तऽ कन्फ्यूजन अहाँ सबके हम दूर कऽ देलहुँ। देखियौ एकर सिलाइ 220 रुपैआ छै, आओर बिना लेसके भी सिलेबै तऽ 200 रुपैआ छै। कोनो कन्फ्यूजनमे नहि रहैके छै। आ ई कहबै जे हम 150 रुपैआ जोड़ि कऽ अनलियै, अहाँ पहिले 150 रुपैआ सिलै छलियै तऽ बादमे दऽ देब सिलाइ, सेहो बात नहि छै। तऽ तेँ अहाँ सबके हम बता देलहुँ जे सादा ब्लाउज हम 200 रुपैआ सिलै छियै। बुझि गेलियै? आब कोनो कन्फ्यूजनमे रहैके नहि छै जे सिलाइ नहि पुछलियै, ब्लाउज दऽ एलियै, केना सिलैत हेतै। तऽ जे सब हमरासँ सियाबैत हैब जरूर ई वीडियो देखबै आ सब पर सब शेयर कऽ देबै जे सब गोटाके पता चलि जेतै जे सादा ब्लाउज अस्तरवला हम 200 रुपैआ सिलै छियै।